हेलो दोस्तों, इंद्रवंशी स्टडी सेंटर में आप सभी का स्वागत है। आज हम क्लास 10वीं के मैथिली विषय के अध्याय 3 का ऑब्जेक्टिव पार्ट 2 लाया हूँ। इस लेसन का ऑब्जेक्टिव पार्ट 1 हो चुका है, जो आप जाकर प्लेलिस्ट में वीडियो डाला हुआ है, इस चैनल पर वीडियो डाला हुआ है, उसमें जाकर आप इसका देख सकते हैं। लेसन 3 जो है जमहार जेहन देखलहुँ तेहन पौलहुँ, ओकर पहिल पार्ट अहाँ सबके ऑब्जेक्टिव जे यऽ डालि देल गेल यऽ। ई दोसर पार्ट यऽ 11 नंबर क्वेश्चन से, जाहिमे हम एहि पार्टके पूरा ऑब्जेक्टिवके कवर करब। ताहि खातिर अहाँ सब इंद्रवंशी स्टडी सेंटरके लाइक सब्सक्राइब कए लिअ, जाहिसँ अहाँके हरेक वीडियो अहाँके पास तुरन्त पहुँचै आओर अहाँके बिहार बोर्ड मैट्रिकके परीक्षा दैमे सुविधा होइत। ओहि खातिर हम प्रश्नके सीरीज लाबैत रहै छी, वीडियोके सीरीज लाबैत रहै छी। आओर आइ जे छै अहाँके हम क्वेश्चन 11 नंबर लाबलहुँ हन, 11 नंबरसँ। तऽ चलू बिना देर करैत हम जे छै अहाँके क्वेश्चन की ओर बढ़ै छी। पहिल क्वेश्चन अछि, जयकान्त मिश्रके साहित्य अकादमीसँ कोन पुरस्कार भेटलनि? पहिल क्वेश्चन जब अहाँ देखबै तऽ कहि रहल छै क्वेश्चन अहाँके 11 नंबर, जयकान्त मिश्रके साहित्य अकादमीसँ कोन पुरस्कार भेटलनि? जयकान्त मिश्र जे एहि चैप्टरके लेखक अछि, जमहार जेहन देखलहुँ कऽ, ओकरा कहै छै साहित्य अकादमीसँ कोन पुरस्कार भेटलनि? ऑप्शन ए यऽ अहाँके भाषा सम्मान, ऑप्शन बी यऽ बाल पुरस्कार, ऑप्शन सी यऽ युवा पुरस्कार। अहाँके मिलैए 3 सेकेंड। एकर सही जवाब यऽ भाषा सम्मान। जयकान्त मिश्रके जे यऽ साहित्य अकादमीसँ भाषा सम्मान पुरस्कार भेटलनि। बढ़ै छी दोसर क्वेश्चन की ओर। 12म क्वेश्चन कहैए अहाँके, जवाहर जेहन देखलहुँ जेहन पौलहुँ लिखल निबन्ध थिक। ऑप्शन ए यऽ जयदेव मिश्रके, ऑप्शन बी यऽ उमेश मिश्रके, ऑप्शन सी यऽ जयकान्त मिश्रके। अर्थात ई चैप्टर जे यऽ जमहार जेहन देखलहुँ, ई कोन लेखकके द्वारा लिखल छथि? जयदेव मिश्रके, उमेश मिश्र से या जयकान्त मिश्रके? अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ जयकान्त मिश्र। ई चैप्टर जे यऽ जमहार जेहन देखलहुँ जेहन पढ़लहुँ, एकर लेखक जे यऽ जयकान्त मिश्र यऽ। चलू बढ़ै छी 13म क्वेश्चन की ओर। 13म क्वेश्चन कहैए अहाँके, जयकान्त मिश्रके कोन शोध प्रबन्ध पर पीएचडी क उपाधि भेटलनि? जयकान्त मिश्रके कोन शोध प्रबन्ध पर पीएचडी के उपाधि भेटलनि? ऑप्शन ए कहैए history a history of Maithili literature, option A कहैए a history of Maithili literature, option B कहैए मिथिला पेंटिंग्स, ऑप्शन सी कहैए फोक डांस। बताउ जयकान्त मिश्रके कोन शोध प्रबन्ध पर पीएचडी के उपाधि भेटलनि? अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ ए। एकर सही जवाब यऽ A, a history of Maithili literature पर जे यऽ एकरा पीएचडी के उपाधि भेटल छला। चलू 14म क्वेश्चन की ओर बढ़ै छी हम। 14म क्वेश्चन कहैए, 1962 में साहित्य अकादमी के सचिव के छला? 1962 में साहित्य अकादमी के सचिव के छला? ऑप्शन ए कहैए कृष्ण कृपलानी, ऑप्शन बी कहैए सुचेता कृपलानी, ऑप्शन सी कहैए कृष्णा मेनन। अहाँके मिलैए 3 सेकेंड। एकर सही जवाब यऽ अहाँके कृष्ण कृपलानी। एकर सही जवाब यऽ कृष्ण कृपलानी 1962 में साहित्य अकादमी के सचिव छला। के? कृष्ण कृपलानी। बढ़ै छी अहाँके 15म क्वेश्चन की ओर। एतऽ लिखल यऽ सब्जेक्ट मैथिली। ई वीडियो जे अहाँ देख रहल छियै अखन सब्जेक्ट मैथिली के देख रहल छियै, वर्ग 10वीं के, और कोन बोर्ड के लेल देख रहल छियै अहाँ? बिहार बोर्ड के लेल देख रहल छियै। क्वेश्चन 15म कहैया, a history of Maithili literature के लेखक छथि। A history of Maithili literature के लेखक छथि। ऑप्शन ए कहैया राजमोहन झा, ऑप्शन बी कहैया जयकान्त मिश्र, ऑप्शन सी कहैया यात्री। अहाँके मिलैए 2 सेकेंड। बताउ सही जवाब की हेतै एकर। एकर सही जवाब जयकांत मिश्र हेतै अहाँके। सही जवाब की हेतै एकर अहाँके? जयकांत मिश्र। आ हिस्ट्री ऑफ मैथिली लिटरेचर के लेखक के छथि? जयकांत मिश्र छथि। याद रखब अहाँ, आ हिस्ट्री ऑफ मैथिली लिटरेचर के लेखक के छथि? जयकांत मिश्र। बढ़ै छी 16म क्वेश्चन की ओर। 16म क्वेश्चन कहिए अहाँके, साहित्य अकादमी में मैथिली प्रवेशक विषय में लेखक किनकासँ भेंट कयलनि? 16म क्वेश्चन कहिए अहाँके, साहित्य अकादमी में मैथिलीके प्रवेशक विषय में लेखक किनकासँ भेंट कयलनि? ऑप्शन ए कहिए जवाहरलाल नेहरू से, ऑप्शन बी कहिए महात्मा गांधी से, ऑप्शन सी कहिए नामवर से, नामवर सिंह से। मतलब क्वेश्चनके अर्थ ई अछि, साहित्य अकादमीमे मैथिली प्रवेशक विषयमे लेखक किनकासँ भेंट कयलनि रहए, केकरासँ भेंट करने रहए? अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ अहाँके जवाहरलाल नेहरू। लेखक जे यऽ मैथिलीके प्रवेशक विषय पर जवाहरलाल नेहरूसँ बात करने छलाह। बढ़ै छी 17म क्वेश्चन की ओर। 17म क्वेश्चन कहैए, जयकांत मिश्र किनकासँ विशेष प्रभावित भेल छलाह? लेखक जे चैप्टरके यऽ जयकांत मिश्र, ओ किनकासँ विशेष प्रभावित भेल छलाह? ऑप्शन ए कहैए अहाँके जाकिर हुसैनसँ, ऑप्शन बी कहैए जवाहरलाल नेहरूसँ, ऑप्शन सी कहैए गांधीजीसँ। अहाँके मिलैए 2 सेकेंड। जब अहाँ पढ़ने हैब ई चैप्टरके तऽ पता हैत लेखक जे यऽ जवाहरलाल नेहरूसँ प्रभावित भेल छलाह, जे अपना देशके प्रथम प्रधानमंत्री छलाह। बढ़ै छी 18म क्वेश्चन की ओर। 18म क्वेश्चन कहिए, 1962 ईस्वीमे साहित्य अकादमीके अध्यक्ष छलाह। 1962 ईस्वीमे साहित्य अकादमीके अध्यक्ष छलाह। ऑप्शन ए कहिए डॉक्टर राधाकृष्ण, ऑप्शन बी कहिए नामवर सिंह, ऑप्शन सी कहिए कृष्ण कृपलानी। अहाँ बताउ, अहाँके 2 सेकेंड मिलैए एकर जवाब दै खातिर। एकर सही जवाब यऽ अहाँके डॉक्टर राधा कृष्ण। डॉक्टर राधा कृष्ण जे यऽ 1962 ईस्वीमे साहित्य अकादमीके उपाध्यक्ष छलाह। आओर एहिसँ पहिल क्वेश्चन जे पढ़लियै हन ओ जे रहए 17म क्वेश्चन जे रहए, ओहिमे क्वेश्चन कहैत रहए जयकांत मिश्र किनकासँ विशेष प्रभावित भेल छलाह, तऽ आंसर यऽ एकर जवाहरलाल नेहरू। तऽ याद रखब 1962 ईस्वीमे साहित्य अकादमीके अध्यक्ष छलाह डॉक्टर राधा कृष्णन। अकादमीक उपाध्यक्ष छलाह। के छलाह ई? उपाध्यक्ष। अध्यक्ष अलग होइए आओर उपाध्यक्ष अलग होइए। अध्यक्ष जे एकर रहै अहाँके बतेने रहू 1962मे साहित्य अकादमीके सचिव के छलाह, तऽ एकर कृष्णा कृपलानी। के रहै? कृष्णा कृपलानी। और ई क्वेश्चन यो 1962 ईस्वी में साहित्य अकादमी के अध्यक्ष के छलाह, आंसर ये डॉक्टर राधा कृष्णन। बढ़ै छी 19म क्वेश्चन की ओर। 19म क्वेश्चन कहैए अहाँके, 19म क्वेश्चन कही अहाँके, इलाहाबादक अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति द्वारा 10टा दुर्लभ प्राचीन मैथिली पोथी सब प्रकाशित कयल गेल छल। क्वेश्चनके अर्थ यऽ इलाहाबादक अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति द्वारा 10टा दुर्लभ प्राचीन मैथिली पोथी, मतलब मैथिलीके किताब प्रकाशित भेल रहए कते ईस्वीमे? 1965 ईस्वीमे, 1961 ईस्वीमे, 1962 ईस्वीमे। अहाँके मिलैए 3 सेकेंड। एकर सही जवाब यऽ 1961 ईस्वीमे। 1961 ईस्वीमे 10टा दुर्लभ पोथी जे यऽ ओ प्रकाशित भेल छलाह 1961 ईस्वीमे। बढ़ै छी 20म क्वेश्चन की ओर। 20म क्वेश्चन कहैए, the case of Maithili before the Sahitya Akademi नामक प्रतिवेदन के तैयार करला? प्रतिवेदन मतलब रिपोर्ट के तैयार करने रहे? The case of Maithili before the साहित्य अकादमी नामक प्रतिवेदन के तैयार करला? ऑप्शन ए यऽ अमरेश पाठक, ऑप्शन बी यऽ वीणा कर्ण, ऑप्शन सी यऽ जयकान्त मिश्र। अहाँके मिलैए 3 सेकेंड। एकर सही जवाब यऽ जयकान्त मिश्र। एकर सही जवाब यऽ Jaykant Mishra. The case of Maithili before the Sahitya Akademi नामक प्रतिवेदन जे यऽ जयकान्त मिश्र तैयार करला। बढ़ै छै 21म क्वेश्चन की ओर। 21म क्वेश्चन कही अहाँके, अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति कतऽ अछि? अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति कतऽ अछि? ऑप्शन ए यऽ इलाहाबाद, ऑप्शन बी यऽ दरभंगा, ऑप्शन सी यऽ बनारस। अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ इलाहाबादमे। अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति जे यऽ कतऽ अछि? इलाहाबादमे। बढ़ै छी 22म क्वेश्चन की ओर। 22म क्वेश्चन कहिए, उमाशंकर जोशी कोन भाषाके कवि छलाह? उमाशंकर जोशी कोन भाषाके कवि छलाह? ऑप्शन ए कहिए भोजपुरी, ऑप्शन बी कहिए गुजराती, ऑप्शन सी कहिए मैथिली। अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ बी गुजराती। उमाशंकर जोशी जे यऽ गुजराती कवि छलाह, गुजराती भाषाके कवि छलाह। बढ़ै छी 23म क्वेश्चन की ओर। 23म क्वेश्चन कहैए जयकान्त मिश्रके पिता छलथिन। जयकान्त मिश्रके पिता के छलथिन? 23म क्वेश्चन कहैए जयकान्त मिश्रके पिता छलथिन। ऑप्शन ए कहैए उमेश मिश्र, ऑप्शन बी कहैए काञ्चीनाथ झा। अहाँके मिलैए 2 सेकेंड। बताउ एकर सही जवाब की हेतै? एकर सही जवाब हेतै जयकान्त मिश्रके पिता छलथिन उमेश मिश्र। उमेश मिश्र जे छै अहाँके जयकान्त मिश्रके पिता छलथिन। बढ़ै छी अहाँके 24म क्वेश्चन पर। 24म क्वेश्चन कहैए जवाहर जेहन देखलहुँ जेहन पौलहुँ लिखल निबन्ध कोन पत्रिकासँ लेल गेल अछि? ई जे चैप्टर अहाँके लिखल यऽ जमहार जेहन देखलहुँ, ई कहैए कोन पत्रिकासँ लेल गेल यऽ? ऑप्शन ए कहैए भाखा से, ऑप्शन बी कहैए आरम्भ से, ऑप्शन सी कहैए समय साल से। अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ अहाँके भाखा। एकर सही जवाब यऽ भाखासँ लेल गेल यऽ ई चैप्टर अहाँके। बढ़ै छी 25म क्वेश्चन की ओर। 25म क्वेश्चन कहैए संविधान सभामे संविधानके स्वीकृति कहिया भेटलनि? संविधान सभामे संविधानमे संविधानके स्वीकृति कहिया भेटलनि? ऑप्शन ए कहैए 26 नवम्बर 1949, ऑप्शन बी कहैए 1950, ऑप्शन सी कहैए 1956। बताउ संविधान सभामे संविधानके स्वीकृति कहिया भेटलै? अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ अहाँके 26 नवम्बर 1949 ईस्वीके संविधान सभामे संविधानके स्वीकृति भेटलै। बढ़ै छी 26म क्वेश्चन की ओर। 26म क्वेश्चन कहैए अहाँके भारत छोड़ो आंदोलन कहिया भेल? भारत छोड़ो आंदोलन जे अपना देशमे भेल रहए जकर नेतृत्व गांधीजी करने रहए ओ कहैए कहिया भेल, कते ईस्वीमे भेल? ऑप्शन ए कहैए 1947मे, ऑप्शन बी कहैए 1942मे, ऑप्शन सी कहैए 1939मे। अहाँके 2 सेकेंड मिलैए। एकर सही जवाब जे छै अहाँके 1942। भारत छोड़ो आंदोलन जे छै अहाँके 1942मे भेल रहै आओर एकर नेतृत्व जे छै अहाँके महात्मा गांधी करने रहै। बढ़ै छी अहाँके 27म क्वेश्चन की ओर। 27म क्वेश्चन कहिए अहाँके बंगभंग आंदोलन कहिया भेल? बंगभंग आंदोलन कहिया भेल? 1905 ईस्वीमे, 1909मे, 1910मे। एहि क्वेश्चनके जवाब जे छै अहाँ कमेंट बॉक्समे लिखू की हेतै बंगभंग आंदोलन कहिया भेलै। आओर दोसर वीडियो जे हम लाबब चौथा चैप्टरके आब तऽ ओहिमे एकर आंसर हम अहाँके बता देब अगर अहाँ आंसर सही नहि दए सकलियै तऽ। चलू बढ़ै छी 28म क्वेश्चन की ओर। 28म क्वेश्चन कहैए अहाँके डॉक्टर जयकान्त मिश्रक प्रमुख रचना अछि। डॉक्टर जयकान्त मिश्रक प्रमुख रचना अछि। ऑप्शन ए कहैए a history of Maithili literature, option B कहैए अहाँके बृहत मैथिली शब्दकोश, ऑप्शन सी कहैए तिरहुतवा ककहारा, ऑप्शन डी कहैए उक्त तीनू। अहाँके मिलैए 2 सेकेंड। एकर सही जवाब यऽ अहाँके डी एकर सही जवाब यऽ डी। जयकान्त मिश्रके जे यऽ प्रमुख रचना जे यऽ ई सब रहए अहाँके अ हिस्ट्री ऑफ मैथिली लिटरेचरो रहए, बृहत मैथिली शब्दकोशो रहए, तिरहुतुआ ककहरो रहए, मतलब सब एकर जे यऽ अहाँके रचना अछि। बढ़ै छी अहाँके 29म क्वेश्चन की ओर। 29म क्वेश्चन कहैए अहाँके डॉक्टर जयकान्त मिश्रक प्रमुख कृतिके नाम अछि। डॉक्टर जयकान्त मिश्रके प्रमुख कृतिके की नाम अछि? ऑप्शन ए कहैए विद्यापतिके गोरक्ष विजय, ऑप्शन बी कहैए कीर्तनिया नाटक, ऑप्शन सी कहैए लाल कविके गौरी स्वयंवर, ऑप्शन डी कहैए ज्योतिरीश्वर कृत मैथिली धूर्त समागम इत्यादि। ई डॉक्टर जयकान्त मिश्रके प्रमुख रचना प्रमुख कृतिके नाम अछि। ई चारू जे देखै छियै अहाँ option A B C D E सब जे छै अहाँके जयकान्त मिश्रके कृतिके नाम अछि। तऽ चारू यहाँ याद रखब, विद्यापतिके गौरक्ष विजय, कीर्तनिया नाटक, लाल कविके गौरी स्वयंवर, ज्योतिरीश्वर कृत मैथिली धूर्त समागम इत्यादि। बढ़ै छी अहाँके 30म क्वेश्चन की ओर। 30म क्वेश्चन कहैए जयकान्त मिश्रके परिचय लिखू। जयकान्त मिश्रके परिचय लिखू। जयकान्त मिश्र जे लेखक यऽ एहि चैप्टरके ओकर कहैए परिचय लिखै लए। तऽ एकरा बारेमे अहाँ याद की सब रखबै से देखियौ। एकरा बारेमे याद रखबै एकर जन्म कते ईस्वीमे भेल रहै, तऽ जन्म जे छै अहाँके 20 नवम्बर 1922 ईस्वी गजहरा ग्राममे। कोन गाममे? गजहरा ग्राममे। आओर ई गजहरा ग्राम कोन जिलामे छै अहाँके? मधुबनी जिलामे। मृत्युके बात करियै तऽ मृत्यु एकर जे छै अहाँके 3 फरवरी 2009 ईस्वीके भए गेल। एकरा पिताके बात करियै तऽ उमेश मिश्र। एकरा पिताके बात करबै तऽ उमेश मिश्र। एकरा दादाके बात करबै तऽ जयदेव मिश्र। एते बात अहाँ जयकान्त मिश्रके बारेमे याद रखब। जन्म जे छै एकर अहाँके 20 नवम्बर 1922 ईस्वीमे गजहारा ग्राममे। आओर ई जे गजहारा ग्राम यऽ कोन जिलामे यऽ? मधुबनी जिलामे। मृत्यु जे यऽ 3 फरवरी 2009 ईस्वीके। पिताके नाम रहै एकर उमेश मिश्र, एकरा दादाके नाम रहै जयदेव मिश्र। चलू किछु आओर एकरा बारेमे जानै छी। आओर जे फैक्ट देखै छियै अहाँ, प्रयाग विश्वविद्यालयसँ अंग्रेजीमे एम ए 1943 ईस्वीमे जयकान्त मिश्र जे यऽ अंग्रेजीमे एम ए करलक 1943 ईस्वीमे। आओर ओकर बाद देखबै 1944 ईस्वीमे अंग्रेजीके व्याख्याता पदपर नियुक्त। आओर वएह विश्वविद्यालयमे प्रयागे विश्वविद्यालयमे ई देखै छियै तीरके निशान लगल छै अहाँके, तीरके निशान लगल छै एतऽ तक। प्रयागे विश्वविद्यालयमे ई अंग्रेजीके व्याख्याता पदपर अर्थात लेक्चरल पदपर नियुक्त भऽ गेल छलाह के? जयकान्त मिश्र। तऽ एते बात अहाँ जयकान्त मिश्रसँ याद रखब। बढ़ै छी आगामी क्वेश्चन की ओर। तऽ एहि तरहसँ ई वीडियो जे अहाँके छै खतम भेल। आओर ई चैप्टरके जे जते सम्भावित ऑब्जेक्टिव रहै जे अहाँके 2023मे जे 2023मे पूछल जा सकैए, 2023के जे अहाँके बिहार बोर्डके एग्जाम हेतै जाहिमे ई जे पूछल जा सकैए ओ सबटे क्वेश्चन अहाँके करबा देल गेल। आब जे छै अहाँ बार बार एहि वीडियोके देखू जाहिसँ अहाँके क्वेश्चन सबटे याद भए जाय। आओर एकर बाद जे छै नेक्स्ट चैप्टर जे अहाँके यऽ चौथा चैप्टर यऽ ओकर वीडियो हम बहुत जल्दी लाबब। तब तक जे छै पहिला चैप्टर, दोसर चैप्टर आओर तेसर चैप्टरके अहाँ वीडियो देखैत रहू। प्ले लिस्टमे सब अवेलेबल छै, मैथोके वीडियो अवेलेबल छै आओर जे विषय छै ओकरो वीडियो अवेलेबल हेतै। ताहि खातिर आइ हम अहाँ सबसँ विदा लै छी। अब इंद्रवंशी स्टडी सेंटरमे आप सभी का स्वागत है। अगर अहाँ सबके एहि चैनलसँ लाभ होइए तऽ अहाँ एहि चैनलके सब्सक्राइब कए लिअ आओर लाइक कए लिअ। धन्यवाद।